कोन बात काका पदाय छो विशेष फोन किए नहीं रौ ई बात नहीं है हमर पोती एगो लड़का पसंद केने बुझली कि ने तो हम चाहै छी ओकरा से बियाह शादी भऽ जाए प्यार केने ह बुझी ने इएह बात तोरा लोग बाजे दै छियौ खोलि कऽ बुझली कि ने प्यार काका यानी कि बियाह करतो ओकरा जरे हाँ इएह बात कहै हमर बौआ तऽ कहलियै गाँव समाजमे एगो तोहँ छह तऽ राय सलाह लऽ लै छी कनि यदि हमरा से सलाह लिअ चाहै छ तऽ एगो बात सुन ला लोभ केने हो आ लोभ केने हो तऽ बियाह शादी के बात तो नहीं कर बदला काका नहीं तो फंस जाबा जे बुझ जा कैला बौआ रौ कैला एना बजै छै बिसरि गेल हमरा बेटी के घटना हैं जब छोटे टा में नहीं समझलिए जे मन भेलै से कर देलिए जवान भेलै हमर बात नहीं करलकै अपने मन से बियाह करलकै आ हमरा घिना देलक आ हमरा की घिनेतै काका अपने घिनाइ है आयल नहीं हमरा दूरा पर मरलिए नहीं तेहन तेहन बात कहलिए मुँह से अपने घूम के चलि गेलै तब तू कह ओहि फेर में तू पड़ऽ चाहै छ काका तेहन बात है बौआ रौ हाँ काका ताहि दुआरे कहै छियो ऊ अखन धिया पुता है कांच कुमार है ऊ की जानलतै छओ पाँच कोन लड़का केहन है या नहीं से इएह बात हम समझाबै छी तऽ हमर बात समझाबे नहि करे बौआ रौ तोहर बात नहीं समझे छो तऽ छोड़ द गुह के कीड़ा बन के रहते लटकल जेना हमर बेटी लटके है चलो ना आइ रुक ना बात पहिने बुझि लै छियै ने हौ काका बियाहे शादी एकरा करबे के छो तो हाँ। कोनो सुंदर लड़का देख के घर बार देख के जमीन जाता केहन है घर केहन है तब विवाह कर हाँ हाँ बौआ रौ सही बात कहले तू रौ चलो कि नहीं चलना केकरा तो भाषण करे चले लाग देख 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 केना बजै छ नहीं नहीं आय तोहर बात करबो बौआ हम आ ओकर बात करबो हमर बात नहीं तू करबो बुढ़बा हा नहीं ई नीक राय सलाह दे तऽ नीक आदमीन के बात करऽ पटक पड़त देबो तोरा हम हमरा पटक जेते आ मारि दे लेकिन हम नीके बात करबो बुझली कि ने ला रहो हम जाई रहल देखी देखी है जय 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 उठा उठा ओए पुदना उठा उठा पदना काका उठा रे मारि दे रे तू माइरो काका वो ओकर बात नहीं कर से कहै छो हम पदना काका ओकर बात नहीं करबे तो कनी उठा हमरा डाँट देखिए कि टूट गेलो आराम से अरे बौआ रे जा जा घर है कुछ जे करता ना तो घरे में बंद कर दियो पोती के हाँ बौआ ग्रिल वाला में बंद कर देबै हम ओकर धांधली देखबै हाँ। जाइ छियौ बौआ जा देखे जो लहे लहे में अखन के धिया पुता सब भाई के बियाह कर ले है आ जिंदगी तबाह कर ले है अपन जीवन अपने नर्क कर ले है जे मतार बाप जन्म दे है उ बेटी के फेंक दे है कि अपने घर दुआर नीक लड़का देख के बियाह कर दे है आ अखन के धिया पुता मतार बाप के बात की करते हैं ये अपने गोर पर अपने कुरहन मार ले है आ वही विधि टान दबर रह जाए लाइफ में कुछो नहीं कर सके है तो तोरी के हम पारू कोनी बजे है मासूम जकाँ सुतल है। हम सोचै छलियै हमर घरवला बदमाश है लेकिन नहि है बदमाश हमहूँ कनि मनि मुँह लगा लै छी ने घरवलाके छोड़ि कऽ कतहु नहि जेबै जतऽ जाइ छी से बेइज्जती करैए लव कऽ कऽ बियाह केला भागत फिरै छै कथी भेल कतऽ गेल छलियै गेल छली बाबू लग अहाँसँ झगड़ा कऽ कऽ तऽ कैला नहि रहलियै बाबुए लग आय नहि रहऽ देलकै नहि रहऽ देलक आ तऽ आब कतऽ जेबा झगड़ा कऽ कऽ आब झगड़े नहि करबै कहियो आब नहि करबै कहियो झगड़ा साचो साचो आ कतहु हम जेबै घूमऽ तब नहि जायब पाछा तऽ नहि लगबै गाड़ी आ जतऽ जतऽ अहाँके जाइके मन करै हइ ततऽ हम लऽ जाइ छी कि नहि लऽ जाइ छी हँ तऽ मर्दाबा जतऽ जतऽ जेतै ततऽ ततऽ मौगी जेतै नहि एही बातके लागे झगड़ा भेल छल ने तऽ आब तऽ झगड़ा नहि ने करबै नहि चुप नहि करबै बाप अहाँ छली छोड़ि कऽ चलि गेल तऽ हमरो नहि नीक लगै छल हे तखने से अहाँ जे सुतल छली कतहु नहि गेलियै नहि जायब कतहु कतहु किया आ नहि झगड़ा करब हमरासँ देखै छियै लोकसभ केना कहैत रहैए कि प्यार केने है कि सब खेल केने है गे दैया गे दैया गे मैया गे मैया सब करी मौगी सब टोलके आब नहि करतै हम कतहु नहि जायब आब अहाँके छोड़ि कऽ हँ ई नहि भेलै बात घरवाला घरवालीमे कनि झगड़ा होबे करै है ताहिके लागि घर छोड़ि कऽ चलि जेतै नहि हमरो गलती छलै खाना खेलियै कुछो खेलियै खेलियै चावल कतऽ खेलियै पप्पा भगा देलकै तऽ चमकी घरे छलियै ओते खेलियै चमकी घरे छलियै कैला ओकरा घरे छलियै डर से नहीं अब छलियै अपना घरे हम कहलियै कहूँ अहाँ मारब देखी तऽ अहाँके हम कैला मारब से कहू तऽ आँय तऽ ओहि दिना केना मारि बैठलियै अरे बा ओहि दिना तऽ अहाँ जिद लगा देली तऽ कतबो जिद लगेबै तऽ कथी अहाँ मारबै नहीं मार नहीं मार डर नहीं करे के है एक साथ अपना दोनों के कर रह के है नहीं तो टोल पड़ोस के लोग कहते कि हनी दोनों घर वाला घर वाली तो यहूँ हमरा नहीं डांटू नहीं मारू पीटू तब नहीं होता है अच्छा अच्छा होते होते चल कनि चाय बना के ला हम चाय नहीं पीने छियै अहाँ हाथसँ होते चल सार बेटी जब एते बुझै छियै बाप माता नहि राखत तऽ साँइ से कैला लड़ै छै ई बुद्धि हम ही सिखेबो बाबा के बात करब तऽ हम कुमारे मरि जायब अपना बॉयफ्रेंड के कबूला कऽ हमरा भागि जायब कैला ई हमरा घंटे पर घंटा बोलबैत रहैया सार हमरा टेंशन बढ़ि जाइत रहैया यार एहि लए बैठल फेर ये कहि दै छै अपना मोन के बात हमरा टेंशन कथी भेल बैसू ना पहिले दिमाग खराब करैत रहै छै बोलू जल्दी जल्दी सुनू हमर बात ध्यान से वही छोड़ू न कैला एना पकड़ै छै देह हाथ कैला यो के के से अइल अच्छा अच्छा ले कह कह कहलिया हमर बाबा बियाह ला नहीं माने अपन उनके भागी पड़ल कैला मुंह घुमा लेली कथी सब बजै छै अहाँ भागऽ वाला बात पुलिसो पकड़ि लेत हाँ हाँ अहाँके भूत पकड़ि लेत पुलिसे कैला बियाह के बाद जब तभी तभी तब मुँह टेढ़ करऽ लगी हटाओ हाथ एहि लगिन से मजाक किए हैं हम करबी की भागब भागब चल भागै छी पैसा कौड़ी धरू ना कनी मनी तब ना भगबै पैसा अहाँ टेंशन नहि करू हम उपाय कऽ लेबै खाली अहाँ उदास नहि रहू एहने गाल फुलबैत रहू हँसि हँसि कऽ बेसी मजाक न करू हमरा जाउ जे करऽ के से करू ग नहीं तऽ हमर बाबा के जे कोसलियै ने से हम पूरा उठा लेबै अहाँके नहि लिअ पड़तै हम अपने उपाय कऽ लेबै अहाँ टेंशन नहि करू ना उपाय कऽ लेब तऽ कहिया उपाय कऽ लेब हमरा ई साँझे में भागऽ के रहा नहीं जाता कि ना कते धरफड़ी है धरपड़ी हमरा नहीं धरपड़ी हमरा बाबा के कहूँ दोसर ठमा बियाह कऽ देती तब छाती पीटत रहि जायब बाबू बाबू तेहन बात है हाँ तेहन बात है तऽ आइए साँझमे भगै छी कथू नहि सोचै छी अभी जाओ जाओ। जाइ छी जाओ लव यू बाबू करले है ना लव यू बाबू जाइ छै बाबा के बात हम मानब हमर बाबा तऽ पागल है कतौ गेली हमर भैया काम तो सुझेबे नहीं करी एक तरफ हमर टांग हाथ सीध नहीं है तो हम खटै छी चमके कथी बारी में छे काम नहीं सुझाया चले कथी काम करी बहिन आब हम आब जाही वाला छी कतौ जाइ छो हा बहिन आइ साँझ में हम दिल्ली चलि जेबो दिल्ली कहिया जेबो दिल्ली देखने छी अपना घर में समस्या हो पैसा कौड़ी क्या कमाइ जाइ छो भैया हाउ हाँ बहिन तोरा लागी निक निक कपड़ा लेने अयबो दिल्ली में बड़ निक निक कपड़ा सब रहे है छोटे छोटे जूता सब रहे है भैया हम उ सब नहीं लेबो कथी लेबे ता हम दिल्ली के झिल्ली लेबै झिल्ली हाँ अच्छा ठीक है झिल्ली मुरही झुलना झुलनी सब आनि देबा मुरही नहीं लिया मुरही कहीं भेटै है ठीक है तोरा दिल्ली के झिल्लिए चाही नहीं हम अपना छमकी बहिन ला दिल्ली के कमाई झिल्ली दूगो करिकबा आँख वाला बिल्ली लेने आयब तखन का टाइम दहो दूगो बिला वाला हट तेल दै छै तू जा ओहिले बैठ ग जा ओहि जे बैठ ग जाओ भैया ट्रेन से जेबो ट्रेन से नहीं जेबे त कथी घोड़ा लेने जेती उ कूदते ट्रेन से जेबो ना नहीं रेलगाड़ी से रेलगाड़ी से कैला जेबा